बाबू हम जाइ छियै भोज घर बुझल। हम एके बेर साँझ खिना एबै आब। बिनो कटे के लोटा लए कऽ चलि अइहऽ, हेतै ने? हेतै। ल आ सोरे पड़े लिअ लहंग ना। ए आयल रहे। चल। सब गोरे आयल छी रे? तऽ गेल नहि छै तऽ तू देखही ने पहिने, चल ना पहिने। सौंसे गाम करै छी कि आधे गाम रे? सौंसे गाम करै छियै तऽ आधे गाम कहूँ हेतै भोज? रे एते टीड़ी फीची हमरा नहि देखा, हम भनसिया में से नामे कटा लेबै ओते। हमरा नहि देखा। कटेबै तऽ कटा लिअ, जे चलू ने ओतऽ पहिने। अरे भाई, धान छोपै ले छै, अलहू रोपै ले छै। ई पूरे समाज के बात क्या धान आलू सबके रहबै। चले कटे ये खाइ देते छै, खाइ देते तखनी भेलै जे खाइ देते। जे दाबि दियौ ओकरा। एते खाइया ना पेट हो जागा। आ तू नहि खाइ छी? तू मुंह में चाबी लगेने छी। हम खाइए दे रहलियै तोरा जका पता बिछबै एते टाके बिछबै छी। दियौ ने ओकरा, दाबि दियौ ने, चलेतै। लऽ ने। बड हरान भेलियै, बड खेत खेना चाहिए। हाँ, हम पूछै छियौ, एक दिन हम नहि आबै छियै तऽ भनसा नहि हेतै, भनसिया नहि हेतै? हेतै कहाँ? अरे बेसी पानि नहि दही, ताकै छियै ने, पानि दै छियै ने फेर। निकालना छै भनसिया में आबै छी खाइ लए कोनो बेर। आ जो बीड़ी सुपारी नहि लिया गाती, पान आरो नहि लिया, पराग आरो नहि लिया। पानि जब काटि देलक कतौ हिल भी नहि जाब, पानि खेतै ताब। आ बुझलियै जो ने? हँ, जाइ छियौ हम, नहि नहि आबै। आ पूजा के लिए चाउर आ पैसा या अथी आलू दाल रखने छी। आबै छी कलो बेरा चाहै छी सब चीज हमही लाली ढेर। आइए टाइम में आबे पता भी चाह का ये बुझे क्या है। अरे चुपचाप रहो। अरे तोरी में पान का ए पांच बड़ा सौंसे गाम के भोज खिया का पठा देने रहिए पर साल की रे पार्टनर। ए बीड़ी सुपारी नहीं नहीं अरे जो जो ना तोरा संतान काम नहीं छै, जो अपन धान खा बीड़ी सुपारी मेर भास कोनो नहीं है यार। एक दिना चल जाइयो तुम दांत चियर दे छी साइन में आकर जी रे रामलाल भाग देलू रे। बहुत रामलाल छै तोरा सब सँ। बहुत रामलाल छै तऽ कथी लए किलो के अंगना से बजा कान लबो? दोसर के बोले लियो तू बनी गेली। आ पूजा के ला टका ला अभी ला चार ला। रिले वाले तोरे अभी। अरे चल लेबै हमर पाँच हेतै ना। हां तऽ अपन आधा दिन ले ले। आधा आधी ले ले करे छै यार। तेल देलियै हम का? कहाँ छूटे छै गो? लुइर छ रे छुटतो रे कहै कि हम भनसिया खाली बीड़ी सुपारी। ए बाप रे बाप, भनसिया नंबर एक। सौंसे देहाती राज करे रामलाल कमा के खिपैत रहै छै, भोज खा के खिपैत बात करै छै। एहिठिना आबै छी, एहिठिना भनसा के अगल बगल में एक रत्ती किछो नहि होना छै। अच्छा बच्चा। नहीं है। हेयो। अरे भाई बीड़ी सुपारी पारा गारू दिए ना। अरे निकाल अपन घर से निकाल। तो निकाल कर ला ना पॉकेट में यार ना। ए गोभी अंगना ले जाओ। ए मिता ए अनिया। अरे छोड़ ना या ना या ना। कते टका देने रहे पूजा पर, शुद्ध बात बता ना। टका हमही रखने छियै। रखने छी तऽ साँझ केना चलते? चलते ओहिमे देबही? ओहिमे नहि दियौ आप। अरे सुन ना। मोटर चला। ए, हम जाइए तरकारी उतारे। आप तो यहाँ तक करा। अरे सब चीज हमरा लग छै रे कनिया। अरे रख ने मुंह में छो आवाज जे मान के लेबी घरवाली से देवी में करा भैया ये तो चीज करे छै यौ। गड़बड़िया रे ओकरा करके चीज करे छै। अरे नबी लुरु खुरु करे तरकारी उतारे ले जा। अरे उतारबा। एना बात कर जे हे रखो रे, रखो रे। नहीं आई नहीं अरे मोटर वाला रे एकरा काट, एकरा काट ना। और काटे के लूट छै तो हम भनसियत छियै। काट ना। देखी तो काटे का का। ओकरा पड़ा। ए पैसा काटे। अभी ना बोल दे। मोटर चला रे दुर्गा। हम जब तक नहीं आवे तब तक भोज में सिस्टम नहीं लगे छै की। सपना मामा कतऽ गेलै रे? बड़ी फटक दलाली करे छलै ये। एक बेर लागत हमरा मोबाइल से के भाई या राम ला हम बुझै छै एकरा बात कहता गे सब सुआसी ले आयल जो खाली खा ले आयल जे तरकारियो टा नहि जे उतारा। पैसा छै सबटा देखै छी हुड़की मरबै देखै छै सब टा कहै छै भोजा घर में सर सुआसिन मोटाइ छै। एक अढ़ैया का खेल आ कोने कोन बैठल रह वएह बात बात करैत रहै छै। हम कहलियै झाड़बै देखै छी। नंबरे नंबरे काटब हला ए साइड में करा के रे रन लाटा बच्चे को अगे मैया गे हां हनिया एनैया ने गे अरे तू ने सर सुआसिन सब अंगना में जे सबके बला कान के जोता असगरे हम कबे कल काटबे तरकारी जो बला काट ले। हां सोचे के जो ना अरे बुढ़िया हंसै नहीं जो ना गे नहीं तो हमरा तो दूसरे गोड़ा खाई ए साइड में रख रे, साइड में रख। एकर जूस बने पड़े हमरा तो नहीं है दादा तू पकड़ा हमरा हां थोड़ा सा को पकड़ साइड में रख। ए अंगना में जो सर सुआसिन के हे सब तरकारी उतारे कल आवे ले। पकड़ पकड़ ना हमरा हमरा लिया देते जो देख ले रे भंसिया सब भंसा करते की तरकारी उतार दे रे एकर कर्जा खेले छे रे। लेना बच्चों को बीड़ी सुपारी दल का हां देख के जो सब करे लिया है ना या बात करे छे यार। रामलाल से भोज बने जेते से भोज नहीं हेते की सब चीज के लुरि रखने छी। जावा ना भीत ना है ए बस करे तरकारी उतारबे। हां और लोग आवे छै तो जल्दी बोलो न यार। हां चल आवे छै अब आ काटो न जावा ए हेलो की कहै छै यौ? और चाय टा फासुल कम पसमाई कानू को दे जादा चार गो लाभ। हां अरे चार गो रे छोरा सब आवे जाई रे जान बजा कानून यार। अच्छा हम लाइव दे दियो एक साथ भी रहू डर बना के जाइ छी। ए ए ए फक फक करिए ए मीता ए फतुलिया मीता हे रे अरे फतुलिया मीता रे अरे सार का भजा करे अरे अनिए अरे ठीक छ ठीक है एक नंबर सुनता नमहर नहीं रहे छ के तनी साइड के नहीं उनको जर नहीं करे नहीं ओना फेर के मोटा डांटो दे रहे ने सुआ पटना चल तू अगर लेके बाद में बोल के रहो देबो कि ने कट ले आदमी स्वर्ग लग रहे जे डांट सबरा उतार के अलग में राखिया साग धुई दे दो। हमरा लग नाश्ता छोला मुरही आ मरचा के तरुआ कहीं ना आवेला कोन रहल छी नहीं तो हम छोड़ के चल जेबो से कह देलियो। हां नहीं नहीं छोड़ के नहीं जिए का कोविड दादा का ई नहीं दही में का कहै छै मुतारा है नहीं दही त नहीं जो भेटिए छिए हम तो ले नहीं बात करे छै यार। चल तोड़ दे आस करे उतारबा और को उतारते हैं हम नहीं उतार ले क्या गोड़ा का कहलिए सर सुआसिन बैठल छै बोले ना हम बोलबै छै सब सब सुआसिन के हमनी छटा है बस चढ़ैनी सब जते सब के बोला बोलो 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 जा एक जल्दी बैठो जल्दी उतारू। बात करे छै ई बात करै छी सब उतारबे न करै छी।